के काम काज में उलझ जाइ छी तऽ कतहु बाहर भीतर नहि जा सकै छी हम। ब्लाउज साया कए दिनसँ सियला दैके छल हमरा, से नहि जा पाबै छलियै हम। कहलियै जाइ छियै आ साया ब्लाउज सियला दऽ देबै, कियाकि सब ब्लाउज सब सब साया सब पुरान पुरान भऽ गेल आ साड़ी सब नहि तऽ नयका पेटीमे राखल छै, तऽ ओहिपर सेट चाही ने। कहलियै जाइ छी टेलर परमे आ दऽ देबै सब साया ब्लाउज सियला, कते नीक रहतै सेट सेट पहिरबै तऽ। आँय, आ बिना सेटके नहि नीक लगैत रहै छै, ताहि दुआरे कहलियै जाइ छी हम। कते रुपैआ खर्चा कऽ कऽ जे है धान रोपली आ से देखियौ पानि नहि जे नहि भेलै से खेतमे ददारि फटल है का ददारि फटल है। एनामे किसान केना जीतै? आँय बुझियौ, तेहन समय भऽ गेलै जे रौदी भऽ गेलै का, तें दुआरे धान जे पानि बगैर काहि काटि रहलै हन, खेतमे ददारि फाटल है, केना कऽ होतै से नहि जानि। आँय 10,000 रुपैआ खर्चा भऽ गेल आँय जन बनमे ट्रैक्टरमे। आँय की करू की? अरे तोरी में ई के पड़ल है का? हम्म? अरे बाप, ई तऽ मंगला के कनिया है का? हम्म? कनिया, ये कनिया बुझा है बेहोश पड़ल है। आँय कतौ जाइ छलै गिर पड़लै हन। हम्म? चक्कर तक्कर आबि गेल होतै का? एकरा उठा कऽ लऽ जाय पड़तै, उठा कऽ लऽ जाय पड़तै। कनिया ये, अरे बा, बूढ़ आदमी के उठतै उठतै बूढ़ आदमी के। उठ उठ, बाप रे बाप रे, बाप रे, पहुँचा दै छै एकरा अंगना। की भऽ गेलै से नहि जानि। मेरा मन क्यों तुम्हें चाहे, मेरा मन क्यों तुम्हें चाहे। मैं देखी देखी बुढ़िया एता पर बैस के बीड़ी पी रहल है। ला इधर, ओ अपने अपने सबटा बीड़ी पी जाइ छी। केना करै छै मंगला? तू मुंह से छीन लेलक हमरा, कोनो चीज नहि पिए देतो। मैं पीते आ बेटा मुंह तकते। कहलियो हमर कनिया नहीं नजर में आ रहल अगना में। बौआ रे, तोहर कनिया ना ब्लाउज सिलावे पेटीकोट सिलावे ला गेलौ हा। ओ हाँ। टेलर गेले? हाँ हाँ, टेलर गेलौ हा। आगे माँ एगो बात कहियो। बोल ना बेटा। आगे हमर पहिलुकी कनिया रहै छलै तऽ आइ तक तू खाना नहि बनबै छली, चूल्हियो तऽ नहि तू बैसै छली, यहाँ तक कि एक लोटा पानिओ नहि दै छली रे। आ ई जे हमर नैकी कनिया एलै हन तऽ खाना बनबै छी तू अपने से? रे बौआ, पहिलकी कनिया जे तोहर छलौ हा से भिकमंगा खानदान के छलै। आँय, ओकर बाप दान दहेज नहि देले छलै, ताहि दुआरे ओकरा दुख दै छलियै ने, आ तें ने दुनू माय बेटा मिल के ओकरा मारि देलियै। आ ई पुतहु हमर दान दहेज बढ़िया से भरि भरि के ललकैया। हमर तऽ मन खुश कऽ देलकौ बेटा, हमर मन खुश कऽ देलकौ। ताहि दुआरे एकरा बड्ड मानदान करै छी ने? हाँ, अरे एकरा नहि खाना बना के देबै तऽ केना होतै? आ ई जे हमरा कहतै कोनो काम करे ला नहि कऽ देबै तऽ एकरा मनमे दुख भऽ जेतै। हम नहि चाहै छी कि हमर पुतहु हमरा से रुष्ट रहे, हम चाहै छी हमर बेटा पुतहु एनी टाइम हंसते खेलते रहे। ताहि दुआरे देखै छी आलू परवल के तरकारी बनाबै छियै, आहा गम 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 करै है सब। ला ना जल्दी, बनि गेलै तऽ भूख लागल, निकाल के ला। रे निकाल के ला। मंगला, बाप रे बाप रे, कनिया तोहर बेहोश छलौ रे। एकरा की भऽ गेलै? कहाँ एकरा की रखियौ? भेलै? तऽ चौकी पर राख, चौकी पर राख। बाप रे, दैया के दैया। की भऽ गेलै हमरा कनिया ये हमरा पुतहु के की भऽ गेलै? गे बाप रे बाप, हँ, की रे भऽ गेलै? मंगला रे, हमरे धान खाती के बगल धान जे खेती हौ का गे गाछ माय ना गे, गे हमरा पुतहु के की भऽ गेलै? गे मोबाइल पर छलै गे बेहोश कनिया, पड़ल। गे मैया, कनिया ये बाप। ये चोरा पट्टी में भूत भूत भूत, कहाँ है भूत? कहाँ है भूत? बुझियौ ये भूत कहै भूत भूत कहाँ है भूत? ई की बाजि रहल है यौ? की कहै हमर पुतहु ये। यौ? अहाँ ठीक छी? भूत भूत, हमरा एना कदम न चले। भूत। भूत? हे भूत। जा दिन देखार कहीं भूत प्रेत भेलै हँ। हम सही कहै छी, भूत भूत हमरा टोटी देने चल के इसका। अरे हमरा तऽ लगै छल कि मारि देतै हमरा, भूत छलै। अरे यहाँ कनिया, ओ, कनिया, अहाँ होश में आउ। अरे अहाँ के डर भऽ गेल हो तऽ भय भऽ गेल हो तऽ कुछो देखने होबै तऽ सही बात। भूत प्रेत कहीं रहै आइ काल्हि के हमर बौआ जमाना कहि में। रहल है। हम बड़ नीक जाइ छलियै हँ, लेकिन अचानक पीछे से आयल हमर टोटी दाबि देला आ हमरा मारला, नीचा पटक के गर्दन दाबे छल, मारला भूत। ये अजीब ओकर मुँह छलै, डरावना काला काला। रे मंगला, अहाँके कुछ नहीं हैत। हमरा बुझाए कि कनिया बेचारी के गर्मी से मन जे आल बाल कर। सही बात कहलियै ढोलना बौआ, सही चलो बात। जाइए अंदर में। ठीक। आराम करो। माँ, माँ, तू खाना देखी, खाना जल के आराम हम करै छी। जाओ घर में जाओ। पंखा पर बैठ छी। एकटा बहू के तऽ खाइए पिए गेलही का आय, कम से कम एकरो पर ध्यान राखी बढ़िया जकाँ। है, अहाँ केहन बात बजै छी? कथी हम सब खा गेलियै है? आँय, देही दुखी बेमारी कखनी केकरा भऽ जाय, कोई देखे ला गेलै है? रे वएह कहलहुँ हन कि कनिया पर ध्यान रखियो, बेचारी के अरे कमजोरी हम तऽ भऽ पूरा गेलै, ध्यान चाहे अपना पुतहुआ चक्करे पर आबि रखै गेलै। छियै, एगो काम नहि फालतू करे दै छियै। आब बाजार हाट गेल छलै है, आब कथी भेलै नहि भेलै, हमरा बुझाइ कि लू लागि गेल होतै गर्मी में, ताहि दुआरे हमरा पुतहुआ के मन खराब भऽ गेलै है। अच्छा ठीक है, चलै छी हम। अच्छा ठीक छै। चलै छी, बुझ। बाप रे, कोई भूत देखलियै है, हमरा डरा के धऽ देलक। आह, दिन देखार भूत ऐसन थोड़ी ना होइ है, भूत के ना आबि जेतै। हमरा तऽ ताजुब लागैया पुतहुआ के बात सुनि के। तू के बजनी हमरा मार के तो सट्टन के दुनिया जबी तोरो ने निगरी जिया देबो, तोरो ने जिया देबो। मैं मैं की भेलो तोरा के? मैं गई क्या बुढ़िया? भूत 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 भूत। काय भूत गई? भूत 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 भूत। ये कहाँ है भूत गए? हाँ? हमरा मारलक, हमरा मारलक, मुंह कान पर मारलक, हमरा मुंह फुला देलक। हाँ, भूत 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 भूत। हाँ, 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 हाँ। ये कहाँ है भूत गए? भूत भूत हमरा ये हमरा पगला गेलै, टोटी तोर चापे दिमाग छल। खराब हो गेल का? का टोटी भूत है? चापे छल, टोटी चापे छल। ये के ठोठी चापे छलै? छोड़ू। हाँ, के साल के मजा ले दे तो ठोठी चाप दे तो कम चाप दे तो। हाँ? गिदा गिदा बुढ़िया भूत भूत के चिल्लाए है? आय देखी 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 देखी, बाप रे बाप, ये बाहर निकल। नहीं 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 नहीं, हमरा भूत पकड़ के ला जात। देखी, हमने देखी। बाहर निकला, हमरा मरे से बहुत डर होइया, हम जिंदा रहब अभी। अरे बे, बता भऽ गेलै सब, बता एकरा सबके चक्कर में रहता हम पागल भऽ जाब। तोरा मैं सही कहे, हमरा जगह को माय। चुप रह, सही कहे। एकरो रास्ता में चुड़ैल धऽ लै छलै, भूत धऽ लै छलै, एकरो अगना में आके मारलक, उठा उठा बजा सबके। जेहना दिमागी हालत खराब भऽ गेलै, दुनू के जेहना रांची में जाके भर्ती करे पड़तै। हम सही कहै छियै। पागल आदमी सबके फेरा में रहता हमहूँ पागल भऽ जाब। दिमाग बुझ, ई मनसा कनको बात बुझबे नहीं करे है। हमहूँ भूत देखलिए, माइयो भूत देखलखिन। हाँ कनिया, हमरा भूत थपरे थपरे मारलक, तखन हमरा मुंह फुला देलक। हिनको मारल? टोटी चाप के मारलक। बड़ साइड के मारने छले। हिनकर बेटा के भूत भूत। हिनकर बेटा के कोई से विश्वास किया नहीं कर दुनू के बात पर। My, आखिर अपना सबके साथे ना किया भऽ रहल छै? के जाने के लिए की हो रहल है। हमरो मारल, हिनको मारल, कहीं आखिर किया मारे? हम किछ नहीं केकरो बिगाड़ छी तऽ हमरा किया परेशान पहिल के करता है? पुतहुआ तो नहीं आबि गेल। किया? नहीं, कोई कोई नहीं, कोई नहीं, कोई नहीं। हम तऽ केकरो कुछ नहीं बिगाड़ने छियै तो हमरा किया परेशान करे है? नहीं कुछ बिगाड़ ले छियै, हम बिगाड़ ले छियै। के कर? केकरो ने, केकरो ने, हम अपने आप के कहलिए, अहाँ के नहीं कुछो कहली। कहीं ई सब कुछ केना नहीं छथिन? हम जाइ छी खाना बनाबे ला, आलू परोड़ के सब्जी। गिदा गिदा, ये बुढ़िया अजीब अजीब बात किया करे छै आखिर बात की छै घर के हमरा कुछ नहीं समझ में आबि रहल एना किया भऽ रहल हमरा साथे और हमरा साथे तऽ हमरा साथे बुढ़ियो के साथे ई बुढ़िया के किया मारलकै कोई झूठे के लोग भूत भूत आ परेत परेत कहै है आँय आइ तक हम कनी गो से एते गो भेली लेकिन आइ तक भूत परेत नहीं देखली आ हमरा घर में भूत अबे है परेत आबे है तऽ मलेच्छ आबे है जे जेहन कर्म करे है ओकरा ओहने फल भेटे है का अरे तोरी ने ई मंगला की भऽ गेलै? ए मंगला रे की भेलौ रे आय अपने अपने मूड़ी घस दै छै बुझा एकरा मिर्गी के शिकायत अबै है आय लेकिन आइ तक तऽ नहि कहलक हमरा जे मिर्गी अबै है अरे तोरी में एकरा मिर्गी कहिया से आबे लगलै आय आइ तक तऽ नहि हमरा कहलक जे मिर्गी हमरा अबै है रे मंगला रे होश में आना रे रे होश में आ। भूत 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 रे भूत रे कहाँ से भूत भूत रे नहीं भूत ए! बुझक बुझक आय कनिया के लगल यदि ना उठा बेहोश रहै तऽ ओहो कहलकै भूते भूत के नाव आ एकरो जे देखलियै मिरी के दौड़ायल रहै तऽ इहो भूते भूत के नाव लऽ रहलै हन आखिर ई भऽ की रहलै हन से नहि जाय पिया कहलियो खाना बना देलियो खा ले गरमे गरमे अच्छा खा लेबै बाद में अच्छा, अभी खा। खाए के मन नहीं है अच्छा ठीक छै हम जाय भूत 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 यो की भेल भूत जा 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 मैं मैं कहाँ बच गेलियै बच गेलियै नहीं तो हमरा मारि देत को भूत गन चाप के हमरा मारि देत को हम झाड़ा फिरे लगल रहियो आ जखने झाड़ा फिरे ला बैसलियो कि ठोट पकड़ के हमरा चाप देलको मुड़ी रख दे छलो धर दियो हाथ पड़लो तोरा पर तऽ पता लगलो ना भूत छै हम जे तोरा कहलियो तऽ तू की कहली ए तू तऽ पगला गेले हा रांची जेबे आ हम पता चली कि भूत है हाँ आ हम जे कहली तऽ हमरा कल के लूह लागि गेल होते आ पता चलल दुनू के हमरा बात पर विश्वास नहीं करे चला पता चलल भूत है ना तू सब सही कहै छले तू सब सही कहै छले जरूरी हमरा घर में भूत है जरूर कोनो भूत प्रेत के वासना है हमरा घर में तें तो हमरा तीनू के सही बात परेशान कर कहली रहल है। बौआ भूत प्रेत के बास अपना घर में सही बे हम एना कर में तऽ छै। हम जाइ छौ कोनो ओझा या तांत्रिक के बजने आबै छौ बजने आबै छौ नहीं तऽ सबके मारि देतौ ठीक छै जो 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 कहलियो कनिया खा लिअ खाना हम जाइ छियो माय आय एगो बात पुछियन पूछू ना पहिले हमरा भूत परेशान केलकै फिर हिनका केलकै फिर हिनकर बेटा के हमरा तऽ बुझ पड़े हा कि जरूर इएह घर के कोई कुछ बिगाड़ने है भूत के तब ना वो परेशान केहन करे है। बात बोलै छौ और ना कनिया? देखथिन बिना केकरो कुछ केले कोई हमरा पलट के गाड़ि देता है नहीं ना तो बिना भूत के कुछ केना नहीं रहथिन तो किया हमरा सबके परेशान करते किया सबके घर में परेशान करते अगर भूत के कुछ बिगाड़ने छथिन त्या तो परेशान करते घर में सब आदमी के हिनको हिनकर बेटो के हमरो आँय? अरे कनिया हमरा कोनो तऽ बुझ- भूत प्रेत नहीं है बौआ गेलै है ओझा के बोलावे ला ओझा जंतर देतै सबटा ठीक भऽ जेतै उहुं, नहीं माय हमरा तो पूरा विश्वास भऽ रहल यऽ कि भूत के जरूर एहि घर से कोई न कोई संबंध तो है जे कि सबके परेशान करे बेटा तू घबरो नहीं अरे भूत रहे चाहे प्रेत रहे चाहे कोनो काल कंटक रहे सबके हम देख लेबो तू चिंता नहीं कर चल हाँ बाबा हमरा तऽ हमरा हमरा कनिया के हमरा माय के सबके परेशान केने है एकदम तबाह केने है घर में हर भीड़ मचेने है अरे तबाह केने है तऽ की भऽ गेलै बेटा अरे हम छियै ने अरे हमरा तऽ देखी केहन केहन दूर दूर के आदमी सब आबैया आ केनो केनो समस्या रहै छै तऽ ओकरा हम हल कऽ दै छियै अरे तूहो घबरो नहि केहनो काल कंटक रहतै तऽ हम ओकरा देख लेबो बाबा हाँ गोसाई के अपना देह पर लऽ लिअ गोसाई के तू अपना देह पर लेबे तोरा काल्हे ने पानि चढ़लो दू बोतल रे से तऽ बाबा सहिए कहै छी ओ नहि तो तोरा आँख के ऑपरेशन भेल छौ अखन तू अपना देवी देवता के नहि देह पर ले तऽ ढौ के सरकेतै बाबा अरे ढौ सरकाबै के समय एतै तोरा देह में बुत्ता हेतौ तकर बाद ढौ सरकैया बाबा चलू ना लेट भऽ रहल है चल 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 बात बच्चा विचार बाद चल में करो चल पहिले तोहर घर के माटि के देखबो तकर बाद कोनो बात कहू बाप रे बा हमरा बड़ डर लागैया मोरे से जल्दी से माय बिछौना कऽ लै छी जा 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 सुतब हम। माय और रूम में की करै छथिन ये कनिया दिन तक केनाहू कटि जाइ है राति काटना मुश्किल है ताहि दुआरे हम बिस्तर में लगा लै छी ओहि में सुति रहब हम ये दैया के दैया केहन समय कोने गेलखिन हँ किया ई ड्राम में सुथिन ई बिस्तर लगा कऽ हाँ, दूर जा अरे भूत से बचे के एक के गोड़ अरे नहीं होते डराउत नहीं होते डराउत हाँ बाबा। बाबा लखाबि गेलियै? हाँ हाँ। बाबा अहाँके हाय, हाय। चल। हाय हाय। हेलो। बाबा। हाँ चला, तू अपना देह पर होते देवी देवता के नहीं आन, नहीं आन, नहीं तो फिर काल भेने जाके पानि चढ़बै पड़तो तोरा। बाबा। बाबा की करै छियै? आ चुप रह, बस बस लाइन से। बैठू कनिया, बैठू, एतऽ पर बैसू। चल चल। बाबा। चल। बाबा। बाज। बाबा, तीनू में से ककरा डसै के छै? हाय, अखन शांत रह, अखन ककरो नहि डसै के छै। हाय चकटवा, एनिया मोटका, एनिया। की कहै छियै? हाय, 5 गो फूल में से एगो फूल उठा तू पहिले। फूल कथी लए उठैये? आय उठा, अखन जाचना भऽ जेतौ, अखन तऽ जाचना भऽ जेतौ तोरा घर में की बात भऽ जेतै। हे। बाबा, की भेलै? हे, पता चलि गेलो, पता चलि गेलो, खेल रहल छै। पता चलि गेलो, ठौ सरका देबै। चल हट, फूल के रखने रह, हट जा। हे बुढ़िया मटकी, एनिया एनिया। कथी कहै छी बाबा? अरे पांचों फूल में से तू एगो फूल उठा। हे बउआ, ए, सब कारनामा एहि घर में भरल छौ, तैयो तू सब खेल खेला रहल छै। आय, तैयो खेल खेला रहल छै। कथी करना? चल हट, हट करा। आब एगो ए गुलाबी गाल बाई, हे अब तोहर बारी रहि गेलो, अब तोरा बारी रहि गेलो। ए देवी, ए समझ बता के ना, ए जल्दी साला, ए गे तंतरिया, गे मंतरिया, कतऽ बैसल छै गे छिछनरिया, ए झटक फटक के बाहर सर के आ ए खड़ा हो। आ, चल उठा, उठा तू आ। ए बउआ, कते बड़का घटना भई घटि रहल तोरा घर में से पता छौ? आय। घटना? अरे बाबा, ऐसे बड़का घटना की घटते? हम गेल छलहुँ बाजार आ से हमरा पकड़ के भूत उठा के पटक के हमरा मारे छल तो कंठा। बाबा, घटना के बारे में तो सब बतेली छी अहाँके। ए बउआ, सब पता छै, केना नहि तोरा सबके साथे घटना घटतो? आय चाहतो किया तो घटि तोरा रहल है? तीनू के मारि के सोझे लऽ के चलि जेतै। मारि के? लेकिन बाबा, हम तऽ केकरो हार बिगाड़ नहि केने छी, तऽ हमरा किया मारते कोई? हाँ। ए, तू हार नहि बिगाड़ केने छी कुछो, लेकिन ई दुनू तऽ हार बिगाड़ केने छै। हाय हाय, केहन बात कहै छी बाबा, केहन केहन बात बात कहै छी? नहि ए कहू, बउआ, किछु तू अपना कारण मन छै से बाजबे तें नहि। अहाँके हरान करैया। अगर तू अपना अहाँ मन से दुनू नहि कुछ केने छी केकरो साथे? अरे, तऽ कहिया बाबा ऐसन छै? कोनो बात नहि छै कनिया, बाबा झूठ बाजि रहल छै। ए तू बकारा दै छी कि नहि दै छी? तू कोन गलती केने छी से तोरा पता अरे छौ? नहि? कोनो गलती नहि केने छियै हमसब, कोन गलती करबै? ठीक छै, अगर तू सब नहि बता सकै छै तऽ हम स्वयं ओकरा बतबै बजबै छियौ आ उएह सबटा बात बतेतौ, उएह बतेतौ। तू की बुझै छी? आय ए देवी, ए माँ भगवती, ए जतऽ कतौ भी छी, ए काल कंठा बाबा, केकरा बजा जे भी रहल कोइ छियै? छी, ए एहि घरमे प्रवेश करि रहल छी, ए या आओ, एहि गलम्बर में आओ, एहि गलम्बर में आओ। जय हो, जय हो देवी, जय हो माँ, जय हो ए काली, ए ए कतौ भी छा छुपल हाँ तू फटफटा के हाँ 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 ला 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 ला। देख आ देख के बता तू ओकरा चिन्है छी बता जल्दी आ तू अपना मन से बतबै जा तऽ ठीक छै नहि तऽ ई अपने खुद बतेती बाबा हम तऽ नहि चिन्है छियै नहि चिन्है छियै ए, तू नहि चिन्है छी मैं? लेकिन ई सब चिन्है है तऽ ना उहे हमर पहिलुकी वाली मौगी जेकरा दुनू गोटा कट चाप के मारि देने रही लाठी पर लाठी चढ़ा के केना चलि एलै रे हैं? ओकरे आत्मा भटक रहल है लागे एकर आत्मा के मुक्ति नहीं मिललै हँ नहि नहि ए बतेबा कि नहि बौआ के छै ई? आँय? ए नहि बतेबा अरे यहाँ सबके किया मारै छै ठीक छै तू सब नहि बतबै रही बतेबही तोरा सबके लज्जा लागै छौ तऽ ई बेचारी अपने खुद बतेती ए बाजू बाजू अहाँ एहि घरमे किया रहै छी ये हमर घर वाला ये हमर सास दुनू मिल के हमरा गला घोट के मार देलक गला घोट के मारि देलक घर वाला और सास ई हम की सुनै छियै हमर माय बाप दान दहेज नहीं देलकै हाँ। ताहि के कारण ई दुनू मिल के हमरा मार देलक अच्छा हमरा ई घर भोगे नहीं देलक हम किस अपना लेके आले एहि घर में राम जिंदगी बताब हमरा ओतऽ से डोली आयल रहे एतऽ से हमर आरती उठत मगर समय पर कुछ समय से नहीं एहि दुनू मिल के हमरा मार देलक ए बौआ ए सुन लेलही सबटा बात तू सब कहै छली हम चिन्हबे नहि करै छी आँय? बाबा ई तोहर पहिलुकी पत्नी छौ आ तकरा तू सब दान दहेज के खातिर अरे हमरा तो इहो नहीं पता कि हमर घरवाला के पहले भी शादी भ चुकल है अहाँ के पहले के पत्नी सबके परेशान करे लेकिन अहाँ दोनों एक बार मुंह नहीं खोल लिए आय हमरा पता ना जरूर नहीं समझलिए अहाँ केहन भ गेलै ओहो दहेज के लोभी दहेज के कारण भरि देली बेचारी के दहेज के कारण छी थू। ए, तू सब एते दहेज लोभी इंसान छै जे एहि बेचारी के इंसान इंसान जकाँ नहि बुझलिही एकरा सबके गला घोटि के मारि देलही लेकिन हम ककरो नहीं जिया देबै जेना हम नहि भोगलियै घर में जेना केकरो नहि भोगलियै सर्वनाश कर देबै सर्वनाश ए सबके मारि के तू लऽ जेबही हाँ, हम सबके मार के लऽ जेबै हमरा सबके माफ कर दिया भऽ गेलै बस बहुत बड़ा गलती भऽ गलती गेल भऽ गेलै माफ कऽ दिअ माफ कर दिया एगो गलती तऽ हम गलती नहीं करब हम की बिगाड़े छी भाई, तू अहाँके बोल ना तू हमरा कंठ दबा दबा के मारे रे तरपा तरपा के मारे रे हम तेनाहिते तोरा तरपा तरपा के मारबौ तरपा तरपा के कभी एकरा जिंदगी सबके में मारले नहीं बिना छोड़बी नहीं कभी नहीं माफी मांगतो तैयो नहीं नहीं कहियो नहीं माफ करबी कभी नहीं ए तू सब माफी लै छी जहन करम के लिए ओहन फल तोरा सबके मिलतो करम केलकै केहन मिलतो जरूर मिलतो बाबा बाबा कहियो ना माफ कर देते एगो गलती तो भगवानो माफ कर दे आब एहन गलती नहीं करबे कर कहियो ठीक छै तू कहै छह तऽ हम ई बात कहै छी ए तू एकरा माफ कऽ दही कभी एकरा नहीं सबके माफ कऽ दही कभी नहीं अरे एक गलती तऽ भगवानो माफ कऽ दै छै हम भगवान नहीं छी जे माफ कर देबै हम भगवान नहीं छी हम एगो प्रेत छियै प्रेत अपन बदला ले के छोड़बै ले के छोड़बै अपन बदला भूत कहाँ चलि गेलै भाग दे कहाँ गेलै कहाँ ये? गेलै? कहाँ अरे गेलै कहाँ गेलै जहाँ जाइके छलै तहाँ गेलै बाबा लेकिन लेकिन तोरा सबके छोड़तौ नहि। माफ नहीं केलकै बाबा फिर हमरा सबके परेशान करते अरे परेशान केना नहि करतौ भन्ने करतै जहाँ कर्म कर छै ओकर फल तऽ भोगी के ना लेकिन हम नहीं रहबे अगर हम एहि घर में रहब तऽ हमरो दशा करत हम हो जाइ छै नैहर चलि जाब हम नहीं कनिया घर वाले चलिए अहाँ के बतना जरूरी नहीं समझलिए आय क्या बच्चा अरे के हम- मासूम के जान ल लेलिए क्या किया हम सोचलिए अहाँ के ई सब बात कहबे तऽ अहाँ के मन में तकलीफ हो जायत तकलीफ क्या हो जायत। राज के राजे में छुप रखलिए छुपा ओ राज जनैते तू राज के राजे में छुपा के रखली तो नहीं जाए के भोगना भोगे पड़तौ आ जिंदगी भर भोगैत रहब बाबा केहन बात कहै छी केहन बात बाबा, है उपाय कर। अरे अब आई तो एकर परेशान उपाय कर नहीं लगाइया कोनो हमरा उपाय सबके की माफ करियो कर दिया ये ना कर तू दुनू माध्यम चल जो सिमरिया सिमरिया में जाके बीच गंगा में जाके आ ओतऽ जाके डूब के मर जो मर जो कियाकि गाँव घर में मरबी तऽ खाता खुती में पानि सहिए बाजि रहल ये गाँव घर में मरबी तऽ लोग सब तोरा बचाइयो देतौ लेकिन ओतऽ कोई नहि बचबै वाला रहतौ ओतऽ जाके मरबा तऽ ठीक रहतौ बाबा बाबा नहीं हमरा सबके कुछ उपाय सब कर मरे ला नहीं चाहै छी हमरा सबके जिंदा रहे के है हाँ, कोनो उपाय ठीक करू छै जब एते गिड़गिड़ा रहल छै एते माफी मांगि रहल छै एते कहै छै तऽ ठीक छौ तोरा सबके हमर मंत्रे बता सकै बचा सकै छौ देवी, माँ लक्ष्मी, माँ भगवती, ए हमरा दऽ दिअ पहिले। माता रानी, माँ देवाली, ले ले ई फूल के कखनो हरैया नहीं, कखनो फेंकिया नहीं। ठीक छै बाबा। जखनते तू ओकरा फेंकबी तखनते तोरा सबके फेर परेशान करे लगतौ, फेर परेशान करे लगतौ। एहि फूल के हमेशा तू लाल कपड़ा में बांधि के अपना बाँहि में बांधि लिया। ठीक छै बाबा। ले ले, अब चलै छियौ हम। चल चिल्ला चल। कते दिन, कते दिन ई फूल बचेत अहाँके? आइ ने काल्हि फूल खुलत आ जाकऽ आइ के आके सबके जान लऽ कऽ रहत। हमरा नहि रहैके आइ घरमे। कनिया, कनिया, अहाँ कहीं नहि जाउ। अहाँ सबके टुकुर टुकुर मुँह देखै छियै, सही बात कहलकै। ई फूल कते दिन साथ देतै? जब तक हाथ में रहतै तब तक साथ देतै, आ कहीं फूल हाथ में से गिर गेलै तऽ फेर ओ हमरा भूत परेशान करतै, फेर परेशान करतै। ताहि दुआरे दर्शक बंधु, अहाँ सबके कहै छी कि जे गलती हम दुनू माय बेटा मिलके केली से गलती अहाँ सब कखनो नहि करब। चंद रुपैआ के कारण, दहेज के कारण केकरो बेटी के हम सब गला दबा के मारि देलियै। बहुत बड़ा पाप केलियै, बहुत बड़ा पाप केलियै, तकर आत्मा भटकि रहल है। ताहि दुआरे अहाँ सबके कल जोड़ि के कहै छी कि जे गलती हम सब केली तेहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। दहेज के लेल ककरो बेटी बहू के नहि मारबै, नहि मारबै, नहि मारबै अहाँ सब।